जेना सिमरियाके ओ ऐतिहासिक जे ओ कार्य भेल हँ, तऽ ओ हमरा लगैए कि बिहारके ओ बड़का धरोहर बुझू जे छी। आओर आर आगू बढ़क उम्मीद करै छी सिमरियाके, कारण जे मिथिलाञ्चल लेल सिमरिया सब मने सबसँ सुलभ आओर सबसँ प्रसिद्ध तीर्थ स्थान छै। तऽ ओवरऑल हम इएह कहब जे सरकारसँ हमसब 80% तक हमसब सन्तुष्ट छी, 20% समस्या छै। मतदाताक मोनक बातके लऽ कऽ आब हमरा सब राजनगर विधानसभा आबि गेलहुँ हेँ आओर राजनगर विधानसभा झंझारपुर लोकसभाके अन्तर्गत अबै छै। सुरक्षित ई सीट छै आओर एहिठामसँ डॉक्टर रामप्रीत पासवान भारतीय जनता पार्टीके विधायक छथि, पूर्वमे किछु दिन मंत्री सेहो रहल छलाह हेँ आओर हमरा सब लगातार मतदाताके बीचमे जा रहल छी। हालाँकि बहुत गोटा ई कहि सकै छथि जे अहाँ सब चिन्हित जगहसँ रिपोर्टिंग करै छी, चिन्हित जगहसँ हमरा सब रिपोर्टिंग नहि करै छी, कारण एहि दुआरे जे टी वी पर या कैमरा पर बजैवला लोक चाही। काल्हि खनी काल्हिका अगर बात कही तऽ 7 जगह हमसब रिपोर्टिंगके लेल बैसल छलहुँ हेँ, लेकिन एको जगह जे छै से पक्ष विपक्ष तऽ बादके बात छै, केओ गोटा बजैके लेल तैयार नहि होइत छथि। तऽ हमहूँसब एहन जगहके चिन्हित करै छी जाहिठाम लोक बजैवला भेटैत। आओर पुनः जे छै से एकटा डिस्क्लेमर दऽ दै छी, जिनका ई लगैत होइन जे हमसब कतहु वेस्ट काज कऽ रहल छी तऽ तिनका सबके बेर बेर आमन्त्रित करै छियनि जे अहाँ आउ, एक सप्ताह हमरा सङ्गे रहू, अहाँ जगह देखाउ, अहाँ गाँव देखाउ, जे गाँव अहाँ रेंडमली चिन्हित करबै हमसब ततहिएसँ रिपोर्टिंग करबै। लेकिन हमर सबके चैलेंज केओ गोटा स्वीकार नहि करै छथि, बादमे लिखै छथि जे अहाँ सब फल्लाँके लेल काज करै छी, ढिमकानाके लेल काज करै छी। जँ हिम्मत हुए अहाँके सबटा खर्चा हमसब वहन करब, 7 दिन हमरा सबके समय दिअ, अहीँके जगहसँ जे छै से रिपोर्टिंग करब। अस्तु, एहिठाम जे किछु प्रबुद्ध मतदाता सब छथि तिनका सबसँ जे छै से बातचीत करबाक हम कोशिश करैत छी। आओर चूँकि बहुत समवेतमे जे छै से एहिठाम ग्रामीण सब छथि, भगवतीके स्थान छनि कोइलखमे, बहुत प्रसिद्ध मिथिलाके एकटा ठेहा छै आओर जाहि जगहसँ जे छै से बेर बेर हमरा सब बातचीत करैत रहै छी, अलग अलग व्यक्तित्व जे छै से एहिठाम भेटैत छथि। विद्वानक ई गाँव छै, पाण्डित्य परम्पराके बहुत पैघ ई धरोहर छै, ओहि श्रृंखलाके मिथिलाके जे किछु चिन्हित गाँव ताहिमे से एकटा गाँव छै। आओर तैँ जे छै से हमरो सभक इच्छा रहैए दुनू चीज, जे भगवतीके कने आशीर्वाद सेहो भेटय आओर जे प्रबुद्ध जन छथि तिनका सबसँ बातचीत करबाक सेहो सौभाग्य भेटय। की शुभ नाम भेलै श्रीमान अपने? हमर नाम भेल नवोनाथ झा, ग्राम कोइलख। बिहार विधानसभाके चुनाव छै आओर सीधा सीधा टकराव जे छै, हालाँकि तेसर पक्ष सेहो आबि रहल छथि प्रशांत किशोरके रूपमे, एक तरफ इंडिया ब्लॉक छै, दोसर दिस जे छै से एन डी ए छै। वर्तमान विधायकके काजसँ अपने कतेक सन्तुष्ट छी आओर ई सरकार जे छै तकरा की परिवर्तित होइत देख रहल छियै, तेजस्वीके देख रहल छियनि या फेरसँ एक बेर नीतीश कुमारके? पूर्वसँ जे सरकार अइ ओकरेसँ हमरा सबके जे किछु आशा अइ आ सब तरहे शान्ति व्यवस्था जे किछु समाजमे देखाइ दऽ रहल अइ ओ सरकारके पॉजिटिव दृष्टिकोणके चलते ही छै। ओना समस्या अनन्त छै, कमी नहि छै। एखनो कहब जे कार्यालयके भ्रष्टाचार समाप्त भऽ गेलैए से नहि भेलैए। अहाँके जे किछु एतऽ धरोहर पहिनेसँ बनल छै, जेना नहर भेलै, पुल पुलिया भेलै, तऽ ओकर सबके संरक्षण जे कहबै से बढ़िआँसँ नहि भऽ रहल छै। लेकिन आशा अन्य कतहु किछु देखाइए नहि दऽ रहल छै जे किछु सम्भावना एहिमे हालो फिलहालमे जेना सिमरियाके ओ ऐतिहासिक जे ओ कार्य भेल हँ तऽ ओ हमरा लगैए कि बिहारके ओ बड़का धरोहर बुझू जे छी। आओर आर आगू बढ़क उम्मीद करै छी सिमरियाके, कारण जे मिथिलाञ्चल लेल सिमरिया सब मने सबसँ सुलभ आओर सबसँ प्रसिद्ध तीर्थ स्थान छै। तऽ ओवरऑल हम इएह कहब जे सरकारसँ हमसब 80% तक हमसब सन्तुष्ट छी, 20% समस्या छै। जेना ककरो यदि घरे मानि लिअ गरीबे छै, ओकर यदि खसल छै तऽ खसल छै, कतेक बचल छै एकर कतहु इनलिस्टमेंट नहि छै, कतेक भेलै से देखायल जा रहल छै, डाटा भी बुझू अथाह देखा रहल छै, लेकिन जकर बचल छै ओकरो कतहु हेबा चाही जे के के वञ्चित छै, ताहि दिस सरकारके ध्यान नहि छै। नहि नहि, वञ्चित जे केओ गोटा छथि तिनकर तऽ लिस्टमे नाम जोड़ाइए रहल छनि। आओर ई तऽ मेगा ड्राइव जे छै से 2 महीनाके सरकार जोड़लकैए, जाहिमे हमरा लगैए जे शायद एतेक नाम कहियो एहिसँ पूर्व जुड़ल होइ। नहि, बढ़िआँ बात छै, हम मानै छी राशियो बहुत बढ़लैए, एते राशि सरकार देतै ई ककरो उम्मीद नहि छलैए। एखनो आइयो जे जो नारी सशक्तिकरण तऽ ईसब जे देखै छियै जे बाप रे बाप, मने कतऽसँ एते पैसा आबि रहल छै, की भऽ रहल छै से नहि कहि सकै छी, लेकिन ई छै जेना एखने जेना 400 वृद्धावस्था पेंशन रहै, विकलांग रहै छै किछु, हठात 1100 रुपैआ कऽ देनाइ ई बुझू जे साधारण कलेजाके बात नहि छै, बहुत बड़ी बात छै। तऽ सरकारके तऽ दृष्टिकोण दिखाइ दऽ रहल छै, लेकिन ओहि सङ्गे जहाँ तक बढ़ैत रही बढ़ैत रही, इएह हमर सबके अइ। आ हमसब बुझू जे एखनो हुनके टा पर आस, एन डी ए मात्र पर हमसब आशावान छी जे इएह किछु करत, सुरक्षा देत तऽ देत, आ नहि तऽ बादमे तऽ जे हैत से तऽ बुझलियै, देखलियै सबटा पहिलका। ई डर किया मोनमे भऽ रहल अइ? डर अइ कि हमसब ओहि समय गुजारने छी, हमसब ओ समय एखने एकटा देखलियै जे कहलकै जे हौ एना एना जे ओहि राज्यमे जे छलै से एना एना कह, बूढ़ ओ वृद्ध कहलखिन जे हम बेटीके तिलक दै लए नया मोटरसाइकिल लऽ जाइ छलहुँ हेँ, आ से बुझू जे छीन लेलक। तऽ ओहि लालू राजके हमसब केना बिसरबै? आ ई जे किम्हरो केओ जाय तऽ ओकरा लगै नहि कि हम सुरक्षित आबि जायब, आ नया गाड़ीवलाके तऽ सभसँ बेसी डर रहै। तऽ ओसभ दुनिआँ तऽ घटलैए, घटलैए कि नगण्य भऽ गेलैए, छिटपुट छै नहि छै से बात नहि। आ ई संसार छै, गुड़ चुट्टी खेल छै, अपन सुरक्षा करू, चुट्टी सभटा मरि जेतै सेहो सम्भव नहि छै। औरो किछु मतदाता सब छथि, हुनको सबसँ बात। की शुभ नाम भेलै सर अपने? श्रीकान्त चौधरी। अच्छा, की अहूँ हिनको हिनके बातके समर्थन करबनि या फेर? समर्थन करै छी हम हिनके बातके समर्थन कऽ रहल छी। एम डी ए के सरकार हमरा लोकनि ओकरा हम देबै वोट हमरा सब। किया नहि? मतलब एतेक दिन नीतीश जी एहिठाम रहि गेला, 20 सालसँ राज कऽ रहल छथि, तऽ फेर ककरो दोसरोके अवसर हेबाक चाही ने, कोनो युवोके अवसर हेबाक चाही। ठीक छै, तेजस्वी नीतीश जीके लालू जीके बेटा छथि, तऽ ओहो हुनको सरकार एहने भऽ सकै छनि, तऽ एहन तरहक बिल्कुल नहि, लालू जीके तऽ बिल्कुल नहि, बिल्कुल नहि। तऽ ई ई ई मतलब किया एहन तरहक डर जे छै से किया? किया निरक्षर आदमी किया सब अपन बाल बच्चाके पढ़बऽ चाहै छै? किया किया पढ़बऽ चाहै छै? एहि दुआरे कि ओ इंसानियत बनतै, ओ दिन दुनिया देखतै। आ ई जे बुझू जे एतेटा भऽ कऽ आ बेटा 7मा पास 8मा पास आ खाली बापक नामपर चाहै छी, तऽ ई राजतंत्र नहि ने छियै, ई लोकतंत्र तंत्र छै। एहिठाम पढ़ल लिखलके कमी नहि छै। ओहि तुलनामे मानि लिअ जे प्रशान्त किशोरके सुनै छियनि जे किछु, लेकिन कहब जे आब नीतीशके चूँकि सभटा जकर कयल छै, ओकरा अपनेसँ बिगाड़ैमे ओकर संस्कार नहि जाइ छै। ओ किछु करतै, कतबो करतै, तऽ ओ बनेबे करतै। ठीक छै। हालाँकि जे बात जे डर कहि रहल छथि, एकटा आओर सवाल पूछि लै छी। शिक्षा जे छै से ठीक छै, जरूरी छै शिक्षा, लेकिन जँ हमरा सब के कामराजके देखियनि तऽ के कामराज तऽ निरक्षर छलाह, लेकिन हुनकर जे राजनीतिक कौशल छलनि हेँ से तऽ पूरा देश जानि रहल छै, अपने सब बहुत परिचित हैब ओहि चीजसँ। मानै छी एहि बातके, लेकिन ओ अपवादमे छै। अधिकांश जे छै पढ़ले लिखलासँ ओ देश दुनिआँके हालचाल बुझतै। कोनो जे छै यदि कुशल कारीगर छै या ओ यदि सर्टिफाइड छै, कतहु सर्टिफिकेट लेने छै, ओकर मर्यादा एक अलग छै। आ ओहिना हम अपन किछु करै छी तऽ ओ ओकर अथी छै। ई बड़ा जे छै से अपना हिसाबसँ बातचीत कहि रहल छथि।